मधुबनी में हमरो के टिकट कटा के बैठल छै दुनू गोरा। हाँ। बुझलियै ने, ओना से जे भैया एलै एकरा तऽ बाबू लाज भेलौ से, हमरा तऽ हमहूँ डर से सुटकि गेलियै। आइए भैया ने साचो के देखले भैया के। हाँ ये भौजी, अहाँके झूठ कहब हम? आइ कोइ फुट्टा के आबऽ दे। आ एक एक के मोछ ने हम उखाड़ लेलियै तऽ फेर कथी लोक हमरा राति के कहलकै जे हम अहाँके एक दू दिन के बाद लए जायब। ई कोइ फुट्टा अपने देखलकै फिल्म, कोनो छोड़िए छलै संगे? जींस वाली। हाँ, एगो जींस वाली छल। पहरनी छोड़ी संगे छलैया। हाँ, फसल ये लागैया सौतीन आनत अहाँके घर में। चिंता नहि करू बौआ, अहाँ उ मर्दबा के कनि आबऽ दियौ तब ओकरा हम देखबै छी कोइ फुट्टा के बदल खसुआ के। हमरा तऽ कहै के फर्ज छल तऽ हम अहाँके कहि देलहुँ, आब अहाँ जाउ। ठीके छै, काल्हि खिन हमहूँ जेबै एकटा मर्दबा संगे फिल्म देखै लए, तब ओकर फुट्टा के निकलत। बड नीक। हमरे संगे चलि जेतै ने? आँय? ये, अहाँ संगे कैला जाउ? हॉल में पूरा भीड़ लागल रहै छै, बुक 2-3 दिन पहिले से रहै छै। 2 दिन पहिले करबऽ पड़तै बुकिंग? हाँ। ठीके छै, हम काल्हिए करा लेबै, परसू जेबै। फिल्म देख के एली, फिल्म गद्दार 2। गद्दार 2? हाँ, पूरा हॉल में पूरा दुनिया के लोग काल्हि देखलकै, मालूम एकरा है। कोनो इंटरेस्ट है? इहो कोनो बुढ़बा संगे जेथिन, बेटा जेना गेलै छौड़ी संगे। हीरोइन के नाम की छै? अमीषा पटेल के फिल्म देखे के एलियै। अमीषा पटेल नहि रे, अमीषा पटेल। ए पटेल छलै। ए, भुसकोल पटारी की सब देखली गे हमरा? अमीषा पटेले छियै। पटेल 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 छै। हाँ। हाँ तऽ पटेल हो, परोड़ हो। बड़ सुंदर। तेरे मुंह अच्छा, की अच्छा, ठंड भैया गायब क्या बना? ले जा तू संग ए, के संग ए। मेरा मैं सद अखनी नहि कहि कुछो, नहि तऽ कल उखाड़ि देतौ। सनी देवल बनल छै फेर। हम जाइ छियै तऽ अहाँ जे करू। कनि पानि लो तऽ या, ए, बाग में फिर चल ना, जाइ छी पानि लो भौजी। तऽ। कोन गीत गाबै कनि गाउ तऽ कनि। अरे तो फिल्म देखे लेकिन बार फिल्म छै कसम। फिल्म देखै लए गेल छली फिल्म? आँय, हमरा तऽ कथी कहने छल राति के जे तोरो लऽ जाउ, आ कोन छोरी संग गेल छली फिल्म देखै? हट तेरी भैया, असगरे गेल रहियै तऽ कहै असगरे गेल छल। अखनी कजली आ उज्जर देखलकै ओहिने सप्तरिया। आँय, केकरा संग में कहल? ओहर छोरी उ संग जेबै देखै। केहन दिमाग छै छै कोन सही नहि दे। केकरा कहू? ए कसम कहै छी हम नहि ककरो, हमरा असगर में एकटा कोन में अरे तू हमरा नहि के बोलबै हंडी तक। हमरा तू के हमहूँ जेबै फिल्म देखै। सुनू ने कहै छी। आँय, ओहिमे हीरोइन रहै छै ने, ओ चलि जाइ छै ने ओना पाकिस्तान। हाँ। तऽ हम कहलियै तत्काल हमरो हीरोइन रहतै एहिठिना। हाँ। आ जब जर हेतै ने, तऽ जर भेलै ने साँझ ओए आउ। काल्हि कुमार लए कऽ जेबै हम फेर तऽ फेर तऽ देखबै ने फिल्म तू देखबै। तू सही गेलही कैले के? ऊपरका हॉल में बैठबै, 350 टका लेतै। कोन बेसी लेतै? कतऽ जाइ छी? हॉल में जथिन, हॉल कतऽ में जाइ छी? तीरथ जेबै तीरथ ने। गे? ए, ये ना सुन आ फिल्म बढ़िया देखै लए जेबै, वएह सही देबै। ए, चुप ने, कथी लऽ लोहिया ने हॉल में लगल छै। गई उ सनी देव के फिल्म देखै लए जेतै, सनी देव। सनी देव के कनि मेकअप तेकअप हमरो कए दे रहतै। गई सनी देव टीवी में आबै छै साँझ के, जय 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 सनी देव। से नहि रो। हाँ। गाना गाबै छलै, बड़ी नीक गाना गाबलकै, ओ चौड़ी एलै। गे तऽ तू तीरथ जेबही, रामायण देखबी, कृष्ण लीला देखबी, महाभारत देखबी कि जेबही फिल्म देखै ला हॉल में? ओ छोड़ा कहै छलै सनी देव बड़ी मटके कल राखने। अरे तेरी में कोन ए, सनी देखबै देव? कनि मेकअप तेकअप हमरा कए दे। ए, मेकअप कर दिए एकटा बुढ़बा के। कहै छै कोनो बजना आबी, बजना आबी कोनो बुढ़बा के। कहै छै अकेले केना जेथिन? कुछो फोन नहि नहि लगतै। दिना रहतै हॉल में लगल। हे गे, जेबै हम। तोरा ओहिसँ कोन लेना देना छौ गे? हम नहि देखिया। हमे देख लिए, तोरा कहानी सब कहि देबो ने। कोन गाना गाबै छलै रे? एगो तोरी वाला मुहा नहि बुझबही तू। तू गाना गाबी ने, हम बुझि जेबै। ए बाप कथी बुझि तब जेतै? कहै छै कथी कि बुझि गाने जेतै? सब बुझि जेतै है। एक पे एक गाना छै ओहिठिना, एक पे एक गाना छै। एगो छोड़ा बड़ी नीक गाबलकै, काले कौए से कहिते गेलै। काले कौए से डरियो? हँ, कथी? देखियौ, मतार के देखियौ। बुझै छी कहे ना फिल्म देखा अरे जाइ हम छी हॉल में जेबै तोहर के देखबै। पैसा डुबा देबही नहि फिल्म देखै लए जेथिन? हाँ। फिल्म देखै लए हाँ। चलथिन, मेकअप कर दै छियै। हाँ। आ हमर वाला छै, हम कुमार में जे कुर्ता सुराल पहिने छलियै कि ना, हाँ। ओ पहिन लेथिन, करिया चश्मा लगा लेथिन। दिमाग आ यऽ कि एकटा नहि यऽ? कथी एकटा लए छौड़ा के ओकरा बुढ़बा मन छोड़ि सस्ता? देथिन, बुढ़बा के काम नहि है, छौड़े एगो संग लगा दै नहि, छियै। हम अपने जेबै, टिकट कटा लेबै। अपने जेतै, बुढ़ारी में घिढारी उपरका करतै। में बैठ कऽ देखबै, उपरका में खूब नीक लगतै, भरी देखैमे बढ़िआँ लगतै। आ ऊपर बुझियौ, बुझियौ आब। गे सवार भए गेलो तोरा भूत गे। 350 लै छै ऊपर। पैसा के बात नहि छै। हाँ? हाँ? तोरा कथी दिमाग में सेट भए गेलो? गलत पैसा तू छै देखै। रे, हजारी रे, शनि देव के फीलिंग लगल छै, देखबै हम। शनि देव के देखते, शनि देवल के सेहो नहि, शनि देव के देखते, सुनलियै कि नहि? बुझै छै काहे एकरा के। तू की सोचि कऽ चलि गेली हमरा छोड़ि कऽ तू फिल्म देखै लए, हमरा से कन तू आँय कथी मनमे हौ? हँ, कथी मनमे? कलयुग के बौरिया भए गेलै, सैमरी नहि कहै छै सएह भए गेलै। हम सही मोरियो छियै, तू केहन हमरा लागली से? घर वाला हाथ अखनी उठाइ छै जेबै हम कोन फिल्म देखल अखनी। अखनी जेबै हम। कहै छै मिथिला में घर वाला के इज्जत करै छै भगवान तू मानै छै इज्जत तू कोन कर भगवान लायक मानै छी, तू इज्जत कर लायक छी। तू हमरा लए के गेली कोन छोरी संग गेल छली से कन असगरे नहि जाइ छै देखे ला। असगरे हाथ गेलिए कैले हम छलिए कि नहि? तू केना के जेबही? छोड़ा मनसा नहि देखतो तोरा। हाँ देखते ते देखते कनखी मटकी मारैत रहते। एते खातिर लागला तो सब छोरी मुगी के तू कनखी मटकी मार के लागली से सुन न कहियो आँय? अरे के जे बेड छुटुआ रहे छै तकरा मरद पुरुष छै हमरो के चलते एक रति चश्मा झाड़ि लोल एना के कनखी मारि देलु। तू अब कनखी ते मार जब हमरा नहीं तो कनखी मार हमहू एक रति चश्मा डाके एना के मारि देबै। अरे हमरा नहीं तोरी मार। केन चली इज्जत के दिने देखा लीलाम के आ तू इज्जत के लीलाम कर छी से हो झमरा नहीं होते कर। ए तेरी वाला निर्लज मेरा से तो पतित मोह कहीं नहीं काने। बाते नहीं यहाँ बुझै छी। हमरा अखनी लए जेबै फिल्म देखै ला। नहीं जेबै फिल्म देखै ला। हम जेबै चल। जो बुढ़िया कहै चल जो तो। हम बुढ़िया चल जिया। हाँ। आँय तू नहीं बुढ़िया के चुटकी काटे दरिया जांग। हाँ हाँ कैला कैला। अरे सुअदगर लगतो ओहिमे कहानी बुझबी न छुट्टी ककरा तू काटी? जेबही कि नहीं? हम नहीं जाइ छियै कनिया, ए सब जानी वाली हमरो आर कनी बात रहि गेल देखे जब फिल्म देखले जे लोग चलि गेलै टिकट कटै छै। बुझलियै ने माय एगो छलैया आँय ओकरा शनिदेव प्रगट भए गेल छै। यहाँ के भेलियै शनिदेव प्रगट। अहाँ लए के जेबै कि नहि लए जेबै हमरा? बाबू गो हम जाइ छी हमहूँ तैयार भए के हम अपने चलि जेबै। अरे तोरी गो कहे हॉल न हॉल फुल भए गेल है टिकट न बंद भए जाए। कतऽ हमर प्राण के फोफी? कहे हॉल न फुल भए गेल है टिकट बंद भए जेतै। फिल्म लगल छै हॉल में। हाँ कथी कहै छै अदर टू। अरे गदर कहै छै। या गदर टू। हाँ गदर सू कहै छै। अरे सुनो ना हाँ। तब तू घूर धुया कर। हाँ। माहे माल के दह खा पिए ला। ई सब- हमरा हॉल बंद। रह ना सोझका सोझका पर जैसा देखे ना 609 609। हाँ। अरे बाप रे बाप जा हे हमर प्राण के फोफी हे हमर करेजा तू जे हमरा छोड़ के चलि जेबह तऽ केना हेतै? सुन कहै छियै कोन हॉल फुल भए जेतै एकदम हाउसफुल भए जेतै लोक के लेबो हे नहि करतै। भगवान देख जमाना हो धिया अनधुन लोग देखै छै अनधुन लोग देखै छै। अरे हे भाग्यवान बेटा पुतोह जवान छ अनाज कर से की कहता? फिल्म नहीं देख सकै छै। हाँ देख सकै छन तऽ हमरा तोरा रामायण ई सब देखबै बढ़िया बढ़िया नीक नीक चीज सब देखबै। छोड़ा एलै हाँ संदीपा हाँ। केहन गीत गाबलकै जे ज्यादा हमरा बन भए रह न रह न सुन न हेने आब बन भए जेतै। हमहुँ जेबै हमरो मन लगै छै। ओहिमे बड़ा बढ़िया गीत सब छै। ओमे निकला गडले के सड़कों पे हाँ एक मोर आया मैं उठे दिल छोड़ आया। अरे बाप एक केहन फिल्म मोर आया उठे दिल छोड़ आया। हमहूँ जेबै। तू जेबह? अरे सुनो ना पैसा हमरा नहीं छै पैसा के देतै? बौआ से लिए पड़तै ने राम खेलला से। तऽ तू मांगिह नहीं देतौ हाँ। राम खेलला। हाँ। हमरा संग में 1000 छै। बारे हजार बारे रखने छलियै। रखने छलऽ? ताबे हम जाइ छियै आगू में तऽ तोरो साथी टिकट कटेबै। हाँ। आ तू ओकरो से मांगि लिह कनी मनी पैसा और देतौ देतौ नहीं देतौ तऽ आगाँ फिर के जल्दी आब हॉल में टिकट बंद भए जेतौ। हे भगवान, नहीं देतौ हे। टिकट दुइये दिन रहतै। संगे संग जेबै से आसुआस करऽ देबह से। सुन ना हॉले में बैठबै टिकट छूटि जेतै तऽ हम जाइ छियै लेबै टिकट पैसा छै। रियल बालकनी के टिकट कटाबिह ऊपर में ऊपर में हाँ। एकदम फाइल से देखबै। देखने छ कहियो पहिले? नहीं ऊपर में नहीं देखने रहियै नीचा में कहियो तो देखने। ऊपर में केना बुझल लोग सब बजले से बात बुझल। हाँ कहै छै ऊपर से बहुत बढ़िया देखै छै 350 लै छै तऽ दुनू गोरा में 700 टका के टिकट हम कटा हाँ। लेबै। हे भगवान यार जमाना।